छमकी ब्लॉग में अहाँ सबके कुछ सुनाबे चाहै छी। हम स्कूल में गेल छलियै तऽ सर से हम बहुते मारि खेलियै। कोनो बात नहीं, हम होमवर्क बना के नहीं गेल छलियै, सुति रहल छलियै, तऽ हमरे गलती नहीं साथी सब, ताहि पर मरल के हमरा। आब से हमरा कोनो गलती नहीं होती गाइस, सब सॉरी। अब हम सब दिन होमवर्क बना के देबी के। हाय नानी बेटा के जाउत, हाँ, एक हाथ में मोबाइल, एक हाथ में कॉपी किताब, हाँ, के एकरा एहन संस्कार से कहने है क्या? वाह रे वाह, माथ में सेनुर नहीं, हाथ में मेहंदी, तेहना बेटी के हाथ में मोबाइल आ एक हाथ में कॉपी किताब। वाह, केहन संस्कार हो गए। आय भैया मर गेलो, मौज करे छे, आय मर मर्जी करे छे तो अपना आप के। कथी भेल डमरू, कैला एना बजै छी? हम नहीं बजै छी, तोहर हरकत हमरा बचाबैया। आय नाइनटा के छौरी के तो केना ने समझाबै छी? कथी भेलै, कथी कऽ देलक अहाँके हमर बेटी? तोहर बेटी कुछो नहीं करलक हुआ, कुल में दाग लगावे वाली हो तोहर बेटी। के हमरा खानदान में मोबाइल चलल को गए जे तोहर बेटी मोबाइल चलबे हो? मोबाइल चलबे तै लागी अहाँ एते खिसियाल छियै? हाँ, मोबाइल चुपचाप कहीं नीचा धरा, आ नहीं तन पढ़ाई छोड़ा ओहि लड़की के। तोरे कहला पर हम ओकरा स्कूल जाय देने छियौ। जब बुझ जो हमर बात जे नहीं करबे त जहाँ घर देने छियौ रहल ओहि में आगि फेंक देबौ, कोनो पपैया काम नहीं देतौ आ गांव से निकाल देबौ। जब बुझ जो डमरू, अति जोर जोर से नहीं बाजू, चारू कतन से लोग तो की कथी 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 होई है। मोबाइले से अहाँके दिक्कत है ना? नहीं चलती हमर बेटी, पढ़ तो जाय देबे ना? हाँ, पढ़ जेतै, नाम गाम सीख लेतै, नीक रहतै, लेकिन मोबाइल नहीं कहीं चलाबा। नहीं चलत, एना नहीं हल्ला कर। हल्ला हम नहीं करे छियै, बात है वंश पर, ई वंश पर बुझले, कुल में दाग न लगाबऽ चाहै छी हम। जब बुझ जो हम भी गलती करै छी, बेटी जाति के मोबाइल देना अखने से गलत बात है, नहीं देबै आब। यौ, कतऽ? नहि कत भैया, कह न कोनो काम। रे काम हेतै तोरा चोकली हो। कोन काम? ए कह देबो कि सब काम कर। तोरा से काम नहीं है, तोरा से नहीं होतो, घरे पोछा लगबऽ के है। ए भऽ जेती के दूध तू बाहर के लगा दै छी। तोरा बुद्धि नहीं, तो अपना काकी के कहिए, जो काकी के कहिए से रूपचंद घरे पोछा लगबऽ के है जे कह लगा। लवली काकी क्या? हाँ रो छमकी मतार के। ए हाँ, हमरा काम धंधा नहीं देबा। हाँ, हमरा काम धंधा नहीं देबा। तू काम कर भैया तो आइए बेरिया में एगो जामुन फाड़ा के। हाँ। जामुन फाड़ दे। हाँ। 500 रुपया देबो, हाँ, आ नस्तो देबो जो। 500? हाँ, 500 रुपया देबो, नस्तो देबो। ताले एक सीधा ना। हाँ, ताले एक सही। रख, पहले काम कर तब रुपया देबो। जो पहले काकी के भेज गा। भेजा के ना? हाँ, आ तब साँझ में अभी तू हो। हम हो। हाँ, जाय पड़तो। होतै। साथ फेरो वनिए रह जिए पिए खाए में। भऽ गेल हे, इहो याद भऽ गेलै, इहो याद भऽ गेलै। ई वाला खाइ लोन करे के हे। C H A R T E R of D E V E L O P I N G. पढ़ै छै? हाँ, लोन कर छियै। भऽ गेला? नहि भेलखिन दा लोन, तू हमरा पढ़ दे ने, जो ना। पढ़े की एगो बात कहियौ? कथी मम्मी गाय? गे बेटी, तू मोबाइल चलबै छी नहि तऽ तोहर डमरू अंकल बड्ड पिताइ छलौ। पिताइ छलै? कैला? कैला कि अपना खानदानमे कोइ वीडियो सीडियो नहि बनबै छलै, ओ नेट फेट पर नहि धरै छलै, आ तू तऽ बनबै छह नहि, तऽ लोक तऽ देखैत होतै गाँव घरके नहि? हाँ, तऽ ओही लए बड़ बजै छलौ, हमर कुलमे दाग लगबैया तऽ नाम घिना देलक बोलू। गे मम्मी, अंकल के की पता ऐसे कथी हो या नहीं हो इसे। गे बेटी, कथी होतो तोरा ओ वीडियो बनेलासँ? अंकल के बात मान ले आ वीडियो सीडियो बंद कर, आइसँ मोबाइल चलेनाइ बंद कर, नहीं तन घर में आगि फूकि देतौ तऽ कतऽ रहबे? तू कथी ले डराइ छियै? हम वीडियो बना देबै से हमर अंकल घर में आगि लगा देलकै आ जेल में ढुका देबै। देखी तो के सब सिखा दू तोरा एहन एहन खराब बात? अंकल के कहीं जेल में भर भेजता है। तो अंकल हमर घर जरा देता है। अपनी पिता का कहलको वो तू बदमाशी कर भी मोबाइल चलेबी तो सही में आग लगा देतू। तू हम अकेले कथी कर लेबे, के हो आगा पछा? तू टेंशन नहीं ले, अंकल के बात नहीं ला, हमरा आगा पछा बहुते कोई। अंकल तो या हमरा घर में आग लगा दे नहीं तो या देह में आग फूक देबी हम, तू जो ओतऽ से। ए भगवान, तू कतऽ से एहन एहन बुद्धि सीखै छै? एहने जे बजबे ना तऽ तोरा स्कूल जनाइ आफत कऽ दे, तू से बात बुझि ले। गई के गई हमरा के रोक लेती स्कूल जाना से? कहीं के रोकती? देखनी छी घर में जब वो काल बैठल हो क्या आय, उ तो रोकबे करतू ना, त कथी कहले भी? के रोक देतै? हम ओकरा रोक देब। अखिन तऽ हमरा न है चिन्ह से छमकी के है के। गई दैया गई, तू कथी करे में लागल छे से हमरा समझ से बाहर है। एहने जब बोली रहतो बौआ त नहीं बाप नहीं भाई हो, रोड पर चल जेबे रोड पर। गे मम्मी एगो बात कहियो, तोरा कोई कमा के दै से कहतो? गे हमरा के दत कमा के, अपने कमाई छी त अपनो पेट पालै छी, तोरो पेट पालै छी। निया एगो बात कहै छियै, मोबाइल हम कैला चलबी से सकैया? मोबाइल से नहीं ढौआ अभी है। हमरा स्कूल में साथी सब पढ़ी ना, तकर मम्मी वही में से कमाई है, तो हमरो एने बुद्धि भेली तो हमहूँ एने करै छी। तू ई नहीं सोच से हमर बेटी खराब काम करी नहीं, से छौरी सब दोसर गंदा गंदा गानी पर नाच करी से ई नहीं हम करै छी। जे गाना हमरा अच्छा लगी है जे पे हम मात्रे करै छियै आ ब्लॉग मात्रे बनबै छी, आरो कथू नहीं। त ई बात तोहर अंकल बुझतौ? ई बुझो नहीं बुझो, हमरा कोन जरूर है एकरा बुझाबे के? मार झगड़ा कर तू घर से जरा दे तू तब। हम कहली ना घर जरती नहीं तो ओकरा जरा देबी हम। नहीं छोड़बी लेकिन तू मोबाइल ना। एक दिन बहुते पैसा कमेबे मम्मी गे, तू टेंशन केला करै छियै? गे बेटी हमरा पैसा नहीं चाहिए, तू खाली निमन से पढ़ लिख ले, निक बुद्धि सीख ले, हमरा लागी उहे बहुते है। हाँ गे मम्मी तू टेंशन नहीं ले, सोशल मीडिया में बहुते कोई कमाई, एकटा हम ही नहीं, एक दिन हमहूँ नाम कमेबी देख लिया ही। तो पढ़। हाँ जो हम नाम कर भगवान के तो मनबी छी कि केहनो को हमरा सबके दिन ठीक भ जाए। अंकल के कोनो बात नहीं मानिए, तू बेसी सोच नहीं, तोरा माथा दुखाए लग रही हौ। पाउ केहन हमर अंकल है, हमर सर सब कते बढ़िया बढ़िया वीडियो बना कर सोशल मीडिया पे धरी है, आ हमरा अंकल केहन है से घर में आगि लगबै है। केना के हम समझै पागल सबके, छोड़ हटा ई टेंशन हम पड़ै छी अपन। हो भैया हो, या लो काकी पूरा बढ़िया लेखा पोछाई नीचा से तक ऊपर तक ल पूरा मार देबै, एको रति झोल मकरा मुकरी कुछो नहीं। से बात बुझलो। पैसा कते कहने छल भैया? पैसा रो कत कते ले तो पैसा से? पैसा ए पैसा कथी देबो, फ्री में कर देते। जाओ काकी कत अही कह दियो फ्री में, कहला कदी फ्री में से मेहनत लगी क्यों ने? मजाक करी है, एक कर देती कि कहला ये घर में जोरे चीज चाहिए काम सब को का फ्री में हम केला क दिए? केला ओना करे छी बुआ, केला ओना करे छी, हम फ्री में नहीं करेब रे। कते रुपया लेती पूछी न रुपया, कते रुपया चाहिए काकी? कत पोछा मार के से ई पूरे दोनों रूम किचन आ कहीं टॉयलेट में नीचा में ब्रश मार दिया की छत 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 तक नहीं करे, छत धान पसारबे तब सब सब पूरा ऑल 1500 रुपया लेबै। आ टॉयलेट कहै छी तो ओइके अलग से 300 रुपया दिए पड़तै। 1800 बेसी नहीं कहियो रा साहब बेटी मन भरी तोरा मन भरी हौ। अथी मन बढ़ी है वही कह दियो टॉयलेट साफ क देबी फ्री में त क दियो क। त कथी तो 10 करोड़ द दे तो टॉयलेट साफ करे के? हम 300 कहै छी, दोसर कोई से 500 लै छी। कथी कहो कथी कहो? कह देते 1000 में सब चीज। नहीं मालिक नहीं करबे 100 एकते थप्पड़ देब नहीं नहीं करबे हम। ए झगड़ा नहीं कर, तू झगड़ा नहीं कर, आपस में झगड़ा नहीं कर। अना यार तू अना जाना ना 1000 में तू कर दे टॉयलेट कर दे ये सब कर दे, तू अपने से कर दे, छोड़ दे तोर काटे नहीं कर। सुन ना एक बेर और पूछ ले छी, रुका हम छिते छी उ नहीं करते त कथी पा। हां जल्दी जेकर घर का नहाई है कर देबे 1000 में? नहीं नहीं करबे 1000 में। लाबो भैया 1000 निकाला हम ही कर दै छी। जे कर 1000 रुपया ले ले 500 रुपया ले आ काम खत्म कर आ तकर बाद में दिक्कत कह देबे की? हां कह देबे 1000 में। आ बेटी के देखि चौ तर ऊपर मन होय है एक ओइ लगी मन कतरे काट के फेंक दी। कथी करबे तू करबी कि उ करता? दुबई हमरा नहीं ढोवा के जरूरी है, अले पकड़ एक ठेकनी तरह एकरे ढोवा के जरूरी, खाली कत काम नहीं मिली है, काम नहीं मिली है भैया हमरा टेंशन होइत रहिया। ए काम मिले त भाव बढ़े हो। हां दादा हन 1 लाख के चेक काट के 500 रुपया the दीजिए तो कोई दे। हां त ई पहले कर न तब न 500 रुपया के पहले खवा दा तू। तू ला पैसा ला, नहीं होते घर साफ नहीं करबा। सुन ना ओते तू अब दुनु कोई अपना ब्याज में झगड़ा नहीं कर। सुन है तो साँझ में कहने चलियो तू है बे तोरो कैसे देबो, ले तू 100 रुपया ले जो बुझी तो डील भ गेलू। हां बुझले ना? ओके ओके जल्दी एकरा निक से कर बाबा नहीं करतो। हां तब तोरा कहबो आके हम एकरा साफ करबे। हम तोरा कहबो नहीं कोनो बात। हां से फेरो हमरा महिला पर विश्वास नहीं है, हम तोरा से बातचीत कर ले बुआ। कत करे के है? पहले पैसे धर ले ली। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। अथी आओ, रुको जाए, रुको, हम सामान दै छी। केना करैत रही अर्जुन मोना लोक के आदमी देखते जेना बुझाय ओकर हम काकी ने दुश्मन रही। लिया लिया ई इहो लिया, इहो लिया। आ एगो लाठी वाला पोछा मारे वाला अंदर में ओहि लऽ कऽ पूरे घर आ एहि लऽ कऽ ई पूरे बरामदा ई सब सब एकदम टलका चाही, बुझलियै ने? ओ फूटल है कुछो कोच दियो बने से, ठीक है? आ जल्दी करू, ताले हम अबै छी बाहर से। आ घर में सामान आर है, जे सामान चाहिए जे रहते ओकरा ओते राखि दिअ के है, खोइछा खोइछी में धरऽ के नहीं है, से बात होश कर लिया। हमरा सबके ओहन बुद्धि ओहन लोभ नहीं हब, काम कऽ के अपन पेट पालै छी, चोरी चपाटी कऽ के नहीं। रे अर्जुन सर कत्ता गाय भ जाई किया ना गेलिए? बाप जेठ भ गेले, हमरो से जेठ भ गेले। कत्ता गाय रही सर कोनो था नहीं, कोन बाप के जिराइत पर जाई किया ना गेलिए? कथी करी रूपचंद घर है ए काम पकड़ नहीं बुझाए। हमकी मतार कथी करे जगह काम करै छी। ए काम करे छे, आ ठीक है काम करे छे त कोई बात नहीं। जे कहलियो जे बेटी के समझैली कि नहीं? हाँ बौआ चेता देलिए, नहीं बनेती आब। हाँ तो से है, अब बने तो ऊंच नीच कुछो होतो तो बढ़िया बात नहीं होतो जे कह दे छिए। कथी ऊंच नीच भ जैता? हमर ओत बेटा के बेटी कथी क देलक अहाँ के सोना हाथ रहै छी 24 घंटा? हमरा ने क देलकैया, चेताबै छियौ जे बुझ जो। हाँ जाओ अपना घर में चेताब, हमर बेटी बड़ बढ़िया है। ए कह दे छियौ विशेष जे वाला बजले जीव जे बाहर निकले हौ जीव के काट लेबो, बाप ने तो काम जे कह दे छियौ। ये यहाँ आइल हल्ला करल आइल या कि हमरा काम कर दे? हाँ काम कर, पेट नहीं भरे हो तो ये काम का का खो, लेकिन विशेष दिमाग नहीं चलो। जाओ नहीं लस, हम अपना पेट ला हरान रहे छी, हम अपना पेट ला हरान रहू ना। हम अपना पेट लागे हरान नहीं रहे छी, तोरा सबके इज्जत के खातिर हरान रहे छी हम। कोनो जरूरी नहीं है, हम हमर बेटी सोच लेबे अपना इज्जत के लागी। कहियो गेली एक मुट्ठी चाउर मांगा अहाँ से ना बजै छी। हम कतऽ से देबो तोरा? फाइट कतऽ दऽ देने छी आधा आधा। ऐ तऽ कैला हमरा अखन अथी कहै छै उ बात? हाँ तऽ जाउ ना, अहाँ हमरा नहीं कहू कुछो, नहीं तऽ हमहूँ नहीं कहब। हमरा कह के हक है, तू हमरा वंश के छे, दोसर वंश के नहीं छे जे नहीं तोरा कोई कहतो कुछो। वंश वंश तू काम कर, काम कर अखन, अखन जे हल्ला करबो तब फसाइयो सकिया मालिक है कनी धनिक मनिक रूपचंद। फसा सकिया तोरा सन के तो बर्दाश्त करी छियो, आगा पाछा कोई नहीं हता तबिया नहीं तो न तोरो जीव घींच लेतियो। हम काम क के खाइ छी, केकरो से मांगे नहीं जाइ छी दू कोर, अनि हमर बेटी केकरो लग हम मांग। मम्मी क्या पहले ओते हल्ला कर छै। मम्मी के हल्ला कर छियै? हल्ला करा कर छै, हमरा से पूछना। देखला ग तू से? पूछली गा हमरा से से? केना मारलौ? तोरा हम मारलू है गे कि दुलार दुलार करै छियै? दुलार एना की करियै? बहिन तू दोसरे रंग के छै की, ओहि दुआरे दोसरे रंग के दुलार करै छै। हम गाड़ पर लगबो धाई धाई मारे छौ से। ठीक है, हम नहीं कहबो, जो जो बोग जो। कह ना कत गेलै? जो ना बोग ना। कह ना। जैतु कत गेल रूपचंद घर। कैला? पोछा मारा। कैला जैता? त पोछा मारा नहीं त कैला अथी कर, टाइपिंग कर कंप्यूटर पर ऑफिस में। एना कैला बजै छौ? कथी बिजनेसमैन हौ, कथी कर जैते? पोछे कर मारा जैतो नहीं तन साफे कर जैतो नहीं। त एना कैला बज छौ रगड़ा के? अगरा के अगरा के सीधा आँखि कान फोड़ देबो, मुँह लगेले हमरा से। कोई के तू खा के कह। गाय मम्मी, गाय मम्मी, गाय। मन खुश भेल? चल जे रूपचंद घर।